कमरिया कमरिया खरे अपार लॉलीपॉप गेल। ई देखही पगलिया के, अखन तक ई तैयार नहीं भेलै हन आ कुटुम आबि गेलै पे पोखरी भिंडा पर। गै गे, जल्दी तैयार हो ना। यौ, ई को खाइ छै? कुटुम आबि गेलै पोखरी भिंडा पर। देखियौ, फोनो आबि गेलै। हेलो, यो चुना लाल जी, कतऽ छियै अहाँ? आँय, पोखरी भिंडा पर छियै तऽ बिज्जू पेड़ लग मे आउ ने, दायाँ बगल घुमि जाउ। हाँ हाँ, आउ जल्दी। हैया हो। हाँ। एकरा ला रिक्शा मम छौ। गे, कुटुम अबै है, तोहर बियाह होतौ, बुझलही? हमर बियाह? हाँ हाँ, तोहर बियाह। आप रे बाप, यौ। हाँ। हम हैं जबै? हाँ गे बतही। हाँ? तू से घर जेबही, से घर। आम नाम, आम नाम, आम नाम, हम क्या कर जबै क्या घर? आम नाम, आम नाम नहीं होते, नाम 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 नाम, हाँ। ए आए त खाली यो। हाँ। हमर आए हमरा ओ ओ ओ हम पाँच खुआतै। हाँ गे बतहिया गे, तोहर से तोरा रहु माछ खुएतौ, बुझली? बुआरी सेहो खुएतौ आ मोमरा सेहो खुएतौ, बुझली? आ खरबै। कथी? खरबै माछ। गे, गरैयो खिएतौ गे बतहिया, गरैयो खिएतौ। नाम। से तोहर होतौ तऽ सब कुछ ना खुएतौ। माथा पट्टी कऽ दैया, फेर आबि गेलै चुना लाल। यो। ए, रुक रुक। हेलो, ये चुना लाल ये 20 बेर कहलहुँ कि बिज्जू पेड़ लग से दाया घुमि जाओ ना। हाँ, पुछबै धोराईपुर जाके है। हाँ हाँ। आई आओ, एकर आई मर गेलै। ठीक है, गाय नहीं मरलै गे। कुटुम आबि गेलै, जल्दी तैयार हो, बाप रे राम बाप। नाम भैया। हाँ। हमर छाय हमरा ओ माछ खुआतै? ये तोरा सब रहु माछ खुएतौ, खाली तू अखनी से मुंह बंद केने रही है, बुझला कि नहीं? ओ बात फकबै तऽ फजबै केना? गे, ये हम हमारे कुटुम एकर भाग जाय है। भैया हो। हाँ। ना ना, कहलियो कि हमर छाय हमरा खरै माछ खुआतै? ये गरई खुएतौ, रहु खुएतौ, सब खुएतौ। आप लेकिन तू जे है आई मुंह बंद क के रखी है। अय्या। यहाँ बेवकूफी के चलते तोर के त घंटा घूम गेलौ हन। आई आठमा कुटुम अबै हो आ सरफी लाल के बेटा चूना लाल आ तेकर बेटा से तोर बियाह होतौ, बुझली? भैया हो। हाँ। अच्छा, ई हाल कौन है? बाप रे बाप, मलेशिया में रहे है, मलेशिया में मुरही फैक्ट्री, बुझलही? ओ जहाँ पर मुरही भुजाई है। आज मारै छै? ये माछ नहीं मारै है, मुरही जहाँ भुजाई है, जे मुरही चाय संगे खाइ छी बोर के। ओ। ओ, मुरही फैक्ट्री में, हाँ, बुझलही कि नहीं? ओ। आ कोनो गलत जे तू बात नहीं बजियन वहां पर, हाँ, मुंह तू समझ के रखिया। हम ककरा खाइ पड़ै छियै आ। बाप रे, कहै छै कुछो जाय बथी सुन ले है कुछो हैं। भैया। हमरा ने फेर बुझाय जेकर शादी होतै हैं। भैया हो, हमर छाय हमरा आलू खुआतै? तऽ देखी, हम कुछ सोचे छियै, सोच ले है कुछो के। तू लड़ उठा वाला छी अखनी हैं, चेतनगर भ गेला, जुआन भ गेला, तोर शादी होतौ से घर जेबी, लड़ुए खुआबे ला भी तऽ बात करते छे। माथा ही पच्ची हमरा कह दे। तो हम केना समझाउ, केना नहि से? मारियौ नहीं, हमेशा दुलारे करियौ। आरू खुआबै छौ ना हाथ से आनते हमर खान हमरा हाथ में खड़ू खुआतै। ये लड़ू तू खाई है, लेकिन आज कुटुम के सामने कुछो नहीं बची है अनाप शनाप, बुझला कि नहीं? यो धरा बाबू। लड़की आबि गेलै कि चल चल तनी घर जो ना आबि गेल खून। यो छी यो। भैया लाल खाना खबियो कि तू घर में जो ना कुटुम एलै, जखनी बजेबो तखनी आई है। घर में? हाँ हाँ। भैया हो। हाँ। हमर खाय खाय ललै। गे ये बल दुआरी में बैसल है, तू जो ना उधर केना समझाओ केना नहीं उठ। खाय छी। हाँ आबि गेली आबि गेली, आओ आओ सरकार आओ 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 बुआ आओ आओ बैसू बैसू। तऽ ढोला बाबू। हाँ। और सब कहियौ, और सब बढ़िया छी ना? सब कुछ बढ़िया है रे, यहाँ बताओ वहाँ नीक छी कि नहीं? ए हमहूँ बड़ सुंदर छी। आब में तो कोन तरह के दिक्कत नहीं ना भेल? नहीं नहीं, रास्ता पेरा तऽ ठीक छै। हैं? उएह है झोला झक्कर वाला अथी एकदम खरांजा। आ रास्ता में बीजू पेड़ भेटल छल ना? हाँ, हाँ, हाँ। कोनटा पर? हाँ उ वाला तऽ मिलल छै। आ एकटा कनिकबा कुत्ता सेहो होत बैसल। ए उ तऽ बगले में छलै बैसल यौ। हे, काटलक नहीं ना? किया उ कटाए की? ऐसे पहले काट लेने रहे एक आदमी के। ओ ताहि से दुआरे खाली बात। होशियार भऽ के आबि जा, बुझली? ठीके बात छै। आब कहियौ कहियौ। तऽ ढोरा बाबू। हाँ। इएह हमर लड़का भेलै। इएह लड़का भेल खूब? हाँ हाँ। बड़ नीक बड़ नीक। आ बौआ की नाम भेल अहाँके? भुट्टा सिंह। भुट्टा सिंह। आ भाई के की नाम भेल? भुट्टा सिंह। हाँ हाँ हाँ, इएह जेठ है आ उ बाप जेठ है। बाप जेठ? हाँ हाँ। मतलब हम नहीं समझलिए चुनाला जी, बाप जेठ किया भेलै? नहीं समझलिए? हाँ। यो जब आठवा में पढ़े छलै हाँ। तो एगो लड़की साथे शादी कऽ लेलकै भाई के, लव मैरिज। ओ। हाँ। बिना कहल? बिना कहल पूछल। क्या दुआरे बाप जेठ? तब की करिए? हाँ, हाँ। ककरो बात के गुदाने नहीं। यो की बताओ, अखन ते हम आबै छलू हाँ। तऽ हे हे नहीं करिए तऽ केताक महींस के गोली मारि देते बकरी के। ओ यानी तानाशाह छै नहीं? हाँ देखै छियै एनी टाइम ई बंदूक तानने रहै। देखियौ हाथ में जे 5 उंगली है, जे पांचों बराबर नहीं है। ए कोनो ठंडा तऽ कोनो गरम। एहि दुआरे अहाँके दूटा बेटा है, तऽ एकटा गरम होतै एकटा ठंडा होतै। खाय रहे बात सबके छोड़ू और आगे बताओ। हे, लेकिन चुनालाल जी हमरा एकटा बात समझ में नहीं आ रहल है। की भेल छै यौ? जैसा में यहाँ फोटो लड़का के देखने रहिए, हाँ। देखने रहिए हमरा, हाँ। वैसे में लड़का तो बहुते साफ देखाय, लेकिन अखन जे है बदला बदला, मतलब की कहे छै, मुर्गी के अंडा के बगल में कौआ के अंडा तेना बुझा रहल छै। ए, ए की ढोराय बाबू अहाँ गप करै छी? हाँ। ई मजाक कथी ले हमरा साथे करै छी? हाँ? मजाक नहीं, देखियौ हमर दूध सन के बहिन छै, हाँ, हाँ। कोर दक दक, आ तेकरा संगे शादी विवाह करबै तऽ फेर मैच केना होतै? ताहि दुआरे पूछे पड़े है ने। यौ खरियाइ की कऽ। बताओ, मलेशिया गेलै ना, मलेशिया में मुरही फैक्ट्री में हाँ। काम भेट गेलै। आ उ काम करै छलै तऽ ओहिमे की भेलै, बॉल झोकै के एकर काम छलै। बालू फेंक, मतलब मुरही फैक्ट्री में बाल झोंके के काम। हाँ हाँ हाँ। हाँ हाँ। ई बड़ चिकन झोंकै छलै। राति में की भेलै तऽ उहाँ गेलै। ओ। उहाँ गेलै, रतुका मौसम छलै, बाउल मुँहे पर झोंकि लेलकै। ओ। बुझलियै, तहिये से ई झरकि गेलै एकर मुँह। ई तऽ बहुत बड़ा हादसा भऽ गेलै। हाँ यौ की ई तऽ करियै। बेटा जे यहाँ के बचि गेल सेहा बड़का बात बुझियौ। लेकिन मुरही भुजा गेलै ने यौ? यौ मुरही तऽ भुजा गेलै, बुझलियै। हाँ। खाइ छोड़ू मुरही के की बात करै छी, मुरही तऽ दू दू बकरा के फूटि गेलै। ओ। हाँ। अरे एकर में तऽ खरजितिया पबनी केने रहे, तें दुआरे बचि गेल अहाँके बेटा, बुझली? खाइ छोड़ू एहि सबके बात। नहीं तऽ मुरहिए नाहित जाय भुजा जाय। खाइ एहि सबके छोड़ू। हाँ। बियाह के बाद अपने ठीक भऽ जेतै, किया तऽ तरह तरह के क्रीम पाउडर सब आबि गेल है कन। हाँ, से तऽ लगेतै ना तऽ अपने ठीक भऽ जेतै। चलू ठीके है। हाँ, हाँ। पहिना बियाह भेला के बाद गजनौटा जे लगै छै मनसा सबके, एकदम जे है जवानी खिले लगै है। तऽ लड़की के बजाओ ना। हाँ हाँ, किया नहीं हाँ, हाँ। बजेबै? किया तऽ विलम्ब बहुते भऽ गेलै। अखनी बजा रहल छी। हँ, बजाउ। लेकिन लड़का जे है ई पाग किया पेड़ के अखने चलि एलै? हे, पाग किया ने पेरा के एबै यौ? सौदा जे पसंद रहतै ने, हाँ। तऽ फटाक से अखन ते बियाह कऽ लेबै, बुझलियै? ओ चुना लाल जी। हाँ। किया तऽ सोना के देखै छियै बेग आने छियै, तोल देबै एके बेर। अरे यहाँ तऽ जी एकदम जे पूरा लाखपति करोड़पति न थी हो। ये? ठीक है, बजा दे थी। हाँ, बजाओ बजाओ। लाली गिदाई जे खूब ठेका ठिकाना ही छोटा। वाह। खलियो मेला दिल थोड़ा ही घुंघरू टूट गया। वाह। घुंघरू ही घुंघरू टूट गया। वाह। खूब ठेका ठिकाना ही छोड़ा गलियों में लाकी दिल तो की घुंघरू टूट गया। मुझे की करू नहीं? खूबने का ठिकाना नहीं छोड़ा। ये मत हिया चल, हम 20 बेर न कहने रहिए जे कुटुम के सामने कोनो बात नहीं बजी है। हाँ? यौ, घर बंद कऽ देले छियै, कुकुर नहि घुसतै। ये कुकुर नहीं, कुटुम आयल हमर कुटुम, बुझलियै कि नहीं? देखे ले। कुटुम? हाँ। नाम नाम नाम। ताली नहीं ना मार गए, सुन जेते तो फिर घुटुम भाग जेतो घर से। यौ। हाँ। हम घर जेबै, घर। चुप ना, सुन जेता चुनालाल जी। आ बैठ चुनालाल जी। हाँ हाँ, कहू। जगह दियो बचिया के, जगह दियो, बैठता थी। आए दाई। बैसाओ। आओ ना दाई, बैठू ना, आओ आओ। अयो ढोरा बाबू। हाँ। ई के है? ई तऽ नाचै छलै अभी। की कहलियै? ई नचनिया से हम अपना बेटा के बियाह करू की? रे, बात अहाँ नहीं बुझलियै। एहि बेचारी के बचपने से जे है संगीत के जे है शौक है, बुझलियै? ओ, से बात छै। हाँ, किया कि बाबू जे मरि गेलै एकर, हाँ हाँ तऽ उ जे 3 गो बैटरी वाला रेडी नहीं होइया, हे। से रेडी एकरे धरा के गेले रहे। तहिया से बेचारी गाना सुनै है ई वाला, घुंघरू टूट गया। हाँ। बुझलियै? आ तहिया रूप के चक्कर में एकरा रूप तंग करे है, ई बेचारी गीत गा गा के जे है दिल बहलबैत रहे है। के सार के बेटा रूप तंग करे यौ? बताओ ने यौ, अखन हमर बेटा जाके ओकरा गोली मारि देतै। यो रूप कोनो जे आदमी नहीं है। के है यौ? ई अपन रूप के कारण जे बेचारी तंग रहे है। ओ। बुझलियै? से बात छै। हाँ हाँ। बुच्ची, नाम की भेल? हम कुची कुची नहीं खेलै छियै। के बता छै ने, कुची कुची को खेले ना। नाम पूछो जे कथी है नाम? हम हमर हाँ हाँ। हमर हाँ। नाम अलिया। ललिया ललिया। ललिया? हाँ। आ हाँ। बाबूजी के नाम? थोराईपुर के थोड़बा। ककर नाम यौ? गे, भाई के नाम भेलो धोराईपुर के ढोरबा ना। आबू तऽ हम फैल गेल छी। तो ओकर नाम लीही, तू मर गेले तैसे की ओकर नाम लीही? हम मरन आदमी के नाम नहीं ले छी, तो कहू ना। देखियो देखियो, ई बताइया के बाबू के नाम नहीं लेते ई। हमर यौ ढोरा जी। आँय? ऐ अन्ना किया बाजै है? केना बजै है? देखै छियै तऽ बजै है, अपना मुंह से बजै है। यौ, कुछ समझबे नहि करै छै से। रे, बुझे के कोन बात है? ए रे, घर में जाता जानै छियै, लक्ष्मीए जात अहाँके घर में, घर जे एकदम जे है 1 से 21 भऽ जात घर में, बुझलियै कि नहीं? अया हो। हाँ। ई मन अंचा हमरा 121 रुपया देतै? के तोरा 2100 ना, 21,000 देतौ, 21 लाख देतौ। खाली तू स्थिर भऽ कऽ रह, स्थिर भऽ कऽ। हमरा आपसे मारतै तऽ हमहूँ मारबै। गे, पागल छी? की कहै यौ? आँय? की कहै है? एकरा बात के हम बुरा नहीं मानियो, बुझलियै? धिया पुता वाला हरकत करैत रहे हमेशा। ओ। बुझलियै? हाँ। से किया ढोरा बाबू, किया ओना आ करै? की करबै, बचपन से जे आदत लागि जेतै आदमी के, ओकरा सुधारि सकै छियै? किया एकर माय नहि है की? कहाँ से एतै? की भेल ना से? माय है ना बाप है। जहिया से दुनू मरि गेलै तहिया से दुनू भाई बहिन बटुअर मैटुअर भऽ गेली। ओ से बात छै। आ सब कारभार हमरे माथा पर है। आई बेचारी के केना केना के कहलियै जे शादी विवाह कऽ कऽ भेज देबै ससुरारि में, बसतै रसतै। तऽ बुच्ची पढ़ने छियै कि नहि? कही ना, कही ना, कते क्लास तक पढ़ल छी? यौ। हाँ। हम अखन नहीं पढ़लियै, हमरा कहिया पढ़लियै। बाप रे, ये पढ़े के बारे में कहै हौ, कते तक पढ़ल छी स्कूल में? ए पढ़ला। हाँ। पढ़ला हम अपना देवता घर से ला कऽ हाँ। अपना हजार चौक तक। देखलियै, देखलियै? की? मतलब गांव से लऽ कऽ बाजार तक ई पढ़ल है। देवता घर अपना देवता घर में उतर चलिए यार, ओतऽ से आके हजार तक। अपना घर से लऽ कऽ बाजार तक पढ़ल है। ओ ई कोन पढ़ाई भेलै से यौ? आब जे बच्चा जहिना समझतै ओहिना ने समझायल जेतै। ओ से बात छै। हाँ, हाँ, ए, हाँ। ए, बौआ पसंद है लड़की, पसंद है कह ना भैया। देखू, सौदा वाला बात है, विवाह शादी ठोक बजा कर कैल जाए है। लड़की सामने में है, अहाँ देखू, नैन में नैन दुनू आदमी टकरा लिया, बुझली की नहीं? है भैया। की? हमरा कोन छी? गे, एकरे से ने तोरा बियाह होतो आ यह तोर से होतो आ एकरे घर तू जेबही। हई खाओ। हाँ। हमर ठेवा। हाँ। आप रे नाम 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 हमर आय हमरा अगल में ऐसा छी। हाँ जी, केहन यहाँ? सुंदर हो ना, सुंदर। सुंदर। हाँ। खारी छी। छोड़ ना, ये कारी गोर में की रखल है? जखने गोर आ कारी से टकरेतै तऽ अखने खुद बहुत उ गोर भऽ जेत। ढोरा बाबू। हाँ, हाँ। अरे बात सबके छोड़ू, एक बेर लड़को लड़की के बतियाई दियो। अरे किया गप सप नहि? होय दियो। बतिया, बतिया। हाँ। अहाँ के जे इच्छा है बौआ, खरियार का पूछियो। हाँ, या बौआ, हमसे पूछा, पूछते की सब या करनी है? इनका से पूछियो। हमको पसंद है। यौ। हैं? और कहै छी। की कहै छ? कहा कैस के कहा? कहियो ना जोर से। हाँ। बोले हम तुम्हें पसंद है। ठंड हाँ। ए ताली बजा, ताली बजा। ए आ, तू पूछी ना के, तू पूछी ना। हम जे हाँ, हाँ। हम अहाँके पंछी। हाँ, हाँ। हाँ? हाँ। ताली दियो, ताली दियो। रे छोड़ा, और जे पूछे तो पूछ ले खरियार के, ताकि हमरा बाद में धो अथी नहीं करिए। हाँ, हाँ। संकोच नहीं करू ना, लाज करू ना, शर्म करू। अहाँ जे है डिटेल में पूछियो हमरा बहिन से। भैया। हाँ? ऐसी खराब खइयो। कथी? ऐसी खराब। ये तू बताय छै अखन तोरा कुटुम देखे ले एलौ हँ, भरि टीचर आबे के बात करै छै पगली। की भेलै यो ढोरा बाबू? किया काने लगले? आय? किया काने है? केस कनी जे है तिरा गेलै ताहि दुआरे। चुप, चुप ना, चुप ना। हम लाल आलू लेबो। अरे लाडू देबो, ले देबो, देबो लाडू देबो। एक खन चाहिए तो आलू। कथी लेतै यो ढोरा बाबू? आय? की लेतै? ए ए ए ए ए, लाडू ले है रूसल, बुझलियै? ओए लाडू चाहिए, लाडू मिलतौ साँझ में, डंटा वाला, डंटा वाला लाडू। हम एक चाहिए एते बड़के अड्डू ऊंचा वाला। हाँ, ये तोरा डंटा वाला देबौ हम लाडू, बुझले? अखनी चुप, चुप, अखनी कुटुम है के, कुटुम है, चुप ना। हाँ हाँ, चुप भऽ गेलै, पूछियौ आब। कोनो छोरा मर्दावा से झगड़ो चले अहाँके? है, ई कोन बात अहाँ बाजि रहल छियै? यो ढोला बाबू बाजे दियो पूछे दियो जे पूछे से झाड़ ओसाई के अपना बेटा के बियाह करब नहीं यो। हाँ चलो पूछो पूछो। पूछी बुआ पूछ, जे पूछे को पूछ। कोनो छाड़ा मर्दा चक्रो चले अहाँके? हम हमरा? हाँ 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 बाजू बाजू। आम के खाची ए? हाँ हाँ की भेलै? कहू ना। कथी पूछी आम के गाछी में? ओ जे कह कह ना ना। त कही ना की कहै छी? 8 गो अर्थबा। बाप रे। हाँ हाँ और की भेल? चुप रह ना रे। के कथी बजै छै? यो आवाज गई त बाप बाप ना। हाँ हाँ बाजू बाजू। आज 5 गो मर्दाबा के। बाप रे। रे बाबू ये हम की सुन रहल छी? हैं की सुन रहल छी? यो अहाँके बहिन की बाजलक से सुनलू नहीं अहाँ? की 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 बाजलै? यो गाछी में 5 गो मर्दाबा के साथ अकेला अहाँके बहिन रहै छै। हैं हमरा तऽ तखन के शक भऽ गेल जखन के कहलक हमर रूप नहीं के दिल तोड़ा, तखन के हमरा शक भऽ गेल। अहाँ बात जे उल्टा समझ लेलियै बुझलियै? यो उल्टा की, ई तऽ स्पष्ट कहि रहल है। अरे जे बात कहे लै चाहि रहल है वो बात हम जानै छियै। हम अपना बेटा के हरगिज नहीं अहाँ घर में शादी हम करब। हाँ। एहन बात नहीं कहियो सरकार, एहन बात नहीं करियो। किया कि हम सरफी लाल के बेटा छियै। अरे सरफी लाल के रहे चाहे यहाँ सोना लाल के रहियो, लेकिन सब बात फाइनल भ गेल है त फेर एहि में एतराज नहीं करियो अहाँ। अखन कोनो फाइनल नहीं। चल रे बौआ चल। ए चुना लाल जी एहन बात नहीं कर। चल जल्दी। उनु ना। है कथी हम सुनू? आछी में 5 गो मर्दाबा। हाँ रहा दियो 5 गो मर्दाबा। अब रहा बाहर फूल खिले। चुना लाल जी। रहू। ए सरकार रुकू। चल रे। या रुकू ना या। या चुना लाल जी। आ गेलै। भागते नहीं तो तोरा पूजा करते हैं? यो उ उठलैया तो हम तो ई खा चाहे छलियै। की? ई एक दिन आम खाची में। हाँ। वदी वदी में 5 गो छोड़ा के। हाँ। हम अकेला फटक फटके फटक फटक के हारने रहिए। बाप रे बाप, गेतैया भागली तखने नहीं बात उगल देती मुंह से। हैं? सुनते नहीं छलैया। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।